सब कते बड़ा जुलुम करै छै। टटीबा मास्टरबा विक्रमा सबके घरके जे छै से बिल फोड़ने बुलै छै। एते तक एतनो के जे बच्चा रहै छै तकरो बिल फोड़ि दै छै। आइ हमरा घरमे बिल फोड़लक जे सबटा ई बर्बाद भऽ गेलै। आइ ओकर वाला बच्चा हमरा पुतहुके घरमे यऽ मैया एहि धोछियाके कहियै कहियै ओहि मास्टरबासँ नहि चोचमे चोच मिला कथी लए तू। सखी फूल लोर चलू फूले बरिया सीता के संग सहेलिया। सखी फूल लोर चलू फूले बरिया सीता के संग सहेलिया। केओ एली फूले लोढ़े चमेली फूले लोढ़ केओ लोढ़ेला केओ लोढ़ेला अड़हुल के कलिया सीता के संग सहेलिया। की करिए सब काम कऽ लै छियै आ हमर पुतहु तऽ पता नहि कथीके तैयारी करै छै। बेटा तऽ हमर भऽ गेलै मोग टकना मोगियाहा ढहलेले भगवान कोखिमे देबो केलखिन तऽ एगो बेटा तेहने देलकै। तखन पुतहुओ होशियार भेलै। सबके जे देखै छियै नौकरी चाकरी करैत तऽ हमरा लगैए कि काया जरैए। हमहूँ सोचै छियै हमर पुतहु कनि बढ़िआँसँ किछु तैयारी की कऽ लै। बड़बड़ाइ छथिन? नहि कनिआ कथी बड़बड़ेबै, कहलियै कि सब मौगी सब खिस्सा करैत रहै छै जे आइ काल्हिमे देखै छी ललमुनिया जे घरोमे अहाँ काम करैत रहै छियै आ बाहरो करैत रहै छियै दूरा दरवाजा करैत रहै छियै तऽ मौगी सबके तऽ कारण कहलासँ हम थोड़े अथी होइ छै। नहि देख पड़ोसिन जड़ि मरतै। तऽ हिनो होइथिन फदका करैत तऽ जाके हम कैला फदका करबै? ई देख देख अपन घरके घटिया पर घर हँसी हम खिस्सा करबै ग दोसरके। ओनाही जे छै से सब देख पड़ोसिन जड़ि मरतै। हम कहै छियै जे कनिया किछु अपन तैयारी कऽ लिअ आ नीकसँ एगो नौकरी भऽ जेतै जे हमसब दुःखमे जीवन कटलहुँ तऽ अहाँ तऽ कमसँ कम सुखमे करब। की करबै लागल कनिया? छी तऽ होबे करतै माय, टेंशन नहि ले। की करबै हमर बेटा जाइने कऽ एहन भऽ गेलै ढहलेल भऽ गेलै तऽ की भेलै? अंगना करै छथिन? कहलहुँ अंगना घर बहारि देलियै आब कहलियै बर्तन माजि दै छियै। एकटा बात हमरा याद पड़ल, गाँव वाली काकी आयल छलै हिनका खोजऽ लए। ओ गाँव वाली? हँ। तऽ बर्तन माजि दै छियै तऽ जैबै। पहिने जाथुन तऽ अपना अंगना के काज छै, लेट होतै तऽ हमहूँ धो सकै छियै ने। ये की करियै काल्हि खुना तऽ गाँवो वाली से झगड़ा भऽ गेलै। तेना नहि छै से करऽ लगलै हन आ तते ओकर पुतहु सब सब नौकरी भोरे की कहूँ कनिया बैग टाँगि लेत चश्मा लगा लेत आ चलि जाइ छै। ओ जे पढ़ल छै लिखल हेतै ने? हँ बाप रे बहुते पढ़ल छै, बाजारसँ लऽ कऽ गाँव तक अच्छा पढ़ल हिनको ई छै। शौक पूरा भऽ जेतनि माय। हँ दाता दिनकरके कहै छियै जे उएह बड्ड हम जे छै से ताना सुनै छियै कनिया सबके। चाक ने भेटका तऽ कहलहुँ अहाँ जे कि पढ़ै छलियै कथी पढ़ै छियै? हिन बड़बड़ाइ छलखिन हँ बहरा तऽ हम निकलि के एलियै ने तऽ हमरा कोन जरूरी कोनो काज पढ़ू छलैए। आ जेना जे हेतै जे लेकिन कनिया काल्हिके डेटमे जे किछो कागज पत्तरके अथी होइ छै तऽ जेने हमर औल्हा कोल्हा बेटा छै जेने अहाँके ससुर भेलखिन तेने हम छियै तऽ कतऽ अथी करबै? कोनो बात नहि छै, जँ आदमी पढ़ल लिखल रहै छै ने एको दिन लए बहरा निकलै छै तऽ ओ अपन सेटिंग लगा दै छै। हँ से तऽ होइ छै। हम तऽ कहै छियै ओ दाता दिनकर केनाहु कऽ जे छै से भऽ जाय। बड्ड हमरा आत्मा भइए देखल जेतै, हिन टेंशन किया लै छथि, जात ने मिलके आबथुन। ठीक छै हम आबै छी आ छोड़ि देबै बर्तन आर बुझलियै कनिया? ठीक छै, ठीक। हम आबै छी। ठीक। काकी कहाँ छथिन? काकी ठीके छलै। काकीके काकी एहि दुआरे कहै छियै ताकि हुनका शक नहि शक नहि, ओ तऽ हम बुझलियै बुझली। मिलैत मिलैत जे छै ने गाछीमे मिलैत मिलैत जे छै ने की कहू ताहि दुआरे हम डरो होइ छलै कि कोनो देख लेबै हमरा सासके कोनो कहि नहि देबै अहूँके घरे कोनो कहि दैतियै। हम अहाँके फोनके इन्तजार करै छलहुँ बुझलियै, फोन लेकिन साइलेंट कऽ देने छियै बुढ़िए दुआरे। हम अहाँके फोन करै छलहुँ तेँ दुआरे अहाँ फोन नहि उठबै छलियै हँ। तऽ हम कहलियै जे छै आब बहुत देर बर्दाश्त भऽ गेलै बुझलियै, ताहि बुढ़िया दुआरे तऽ हम कहलियै काकी फुचफुचायल काकी छै कि हमर पुतोह नौकरीके तैयारी कऽ रहल छै, हमर पुतोह नौकरीके तैयार कुर्सी पर बैठतै। बुढ़िया बुढ़ियाके मन गद गद भेल छै। टेंशन कैला करै छी? ये हम छी हमर नौकरी छै ने मास्टरमे हँ। तऽ अहूँके नौकरी मास्टरेमे छै, आब होइ नहि होइ। हँ। चलू कानून छै, घरमे चलै छी, चलू ने। बहुत दिन भऽ गेलै चलू। टाइम धूप भऽ बचै गेलै छै बहुते। ततेक अंगनामे काम काकी धंधा छै। हँ कतऽ जाइ बौआ छियै एते धूपमे आँय? ओ गाँव वाली नहि छथिन वएह दीदी बोलेलखिन हन। आब की लए बोलेलखिन नहि बोलेलखिन वएह जाइ छै देखै लए। अच्छा ए ललमुनिया अथी लाल काकी हँ अंगनामे एको रत्ती फुर्सत तते एखन सब से भी काम तऽ आर अहाँके पड़ल घरे छै। सब बोलाबिते रहै। की करबै लए बोलेबै छै हमरा घर अंगना से फुर्सत छै जे फेर दूरा पर जेबै अंगनामे जाइ छियै बर्तन बास सब पड़ल छै। आँय काकी एक बात पूछू गोसेबै नहि ने? हम कैला गोसेबै बोलू ने। पूरा गाँव सुन है कि अहाँके अहाँके पुतहु ते कुछो के तैयारी करे है। बुझ बुझ, आब ई कोन बात भेलै जे अहाँके भरि देह लागल लागल हमर पुतहु तैयारी करै छै हमरा तऽ किया आब खुशी लगतै? के बात ई की कहि रहल छी? हमरा किया लगतै? बताउ, केकरो जे छै से बेटी पुतहु, केकरो भौजाइ, केकरो जे सब तैयारी करै छै तऽ हम जाइ छियै घरे घरे केकरो जवाब बेटी दै लए। तैयारी करे ते ई ई सुने छियै, हमर पुतहु के तैयारी आहा, करबाबै छियै हैं? माने बेटी तैयारी करे आ पुतहु नहि तैयारी करे, पुतहु रहै जे सब दिन रोटिए पर घर में रखते ना पुतहु है काकी। आजकल युग जमाना खराब है। एगो बात कहू, नेंगरा काका के पुतहु नहीं है? हाँ। ऐसा ही ओकरो पुतहु ना कुछो के मानी पता नहीं कुछो के तैयारी करे छलै से उ मास्टरवा जरे भागि गेलै। बज्जर खसै है है। अहाँके तऽ झूठ जतऽ के लागे है? दोसर के गंदगी लऽ कऽ हमरा कपार पर अहाँ सुनबै लए अरे लिअ काकी, तऽ हमरा अहाँके हम खिस्सा। सुनैलू हा। ए, अब अहाँके बच्चा बुरा लागे खसै तऽ अच्छा लागे? बुरा नहि लागे हमरा। केकरा की घाव घर में गाँव में घटना भेलै ओ हमरा नहि अथी सुना। अब अहाँके हम कहलहुँ, अहाँ जे मानू या नहि हमरो मानू। पुतहु तऽ तैयारी की कहाँके करै छै, लेकिन ई की की सुनै छै, लेकिन नहि, हमर पुतहु ओहन नहि यऽ। कहलहुँ कि अब जे अहाँ हमर मानू या नहि मानू, हमरा ओहिसँ की मतलब? हमरा कहैके छल, हम कहि देलहुँ। लेकिन एना हमरा रास्ता पेरा नहि जे छै पिलाइ नहि रास्ता काटै टोकि देलहुँ तऽ की भऽ गेल? टोकि आँय? देलहुँ। खा गेलहुँ अहाँके, खा गेलहुँ। टोकि दै छै तऽ कोनो नीक के बात बोलै छै किया? बच्चा वाला सब टटीबा सबके भरि देल लागै छै। तब अहाँ से मुँहे लगाना बेकार है। टुनकी वाला सबके अपना घर में की होइ छै नहि होइ छै से जा हम जा जाइ जा छियै जा देखै लए। जा जा छी तहाँ। एको रति अथिये नहि होइ छै मारकी वाला टुनकी वाला सब के दाइ केकरो हम जे छै से की होइ छै नहि की होइ होइ छै काकी? की भऽ गेल? अब साइड भऽ छै। यौ बौआ, आब गाँव में की होइ छै नहि होइ छै तकर जे छै से हम अथी कयने रहियै। गाँव में की होइ छै? गाँव में फुचका नहि यऽ? फुचका, हँ, की भऽ गेलै से ओकरा? हम आबै छलियै बे, जा रहल छियै गाँव वाली काकी अंगना आ से ओ हमरा घेर कऽ कहै छै, ये ललमुनिया, एने सुनियौ चाची। तऽ हम कहलियै, की भेलै बौआ? आ तऽ नेंगरा काका नहि यऽ, तकर पुतहु मास्टरीके तैयारी करै छलै आ मास्टरबे लऽ कऽ उड़ैड़ गेलै। मास्टर वाला? हँ, उएह कहि रहल छलै से अहूँ आर सुनलियै हन? नहि काकी, हम तऽ नहि सुनलियै। हम तऽ कथी कनि स्कूल जाइ छी, पढ़ा दै छियै, बुझलियै, धिया पुता सबके आओर कनि नहि नहि, देख लै हम छियै। कहलियै की बौआ, जे अहूँके तऽ पापा मरि गेलखिन तऽ पापा वाला काम नौकरी अहाँके अनुकम्पा वाला भेबे कयल। हँ। तऽ कहिया अहूँ मास्टर छी आ ओ मास्टर नहि, अहाँ हेड मास्टर प्रिंसिपल भेलियै। ये काकी, तऽ कहलियै कि अहाँके तऽ सब इसकुलके खबरि हैत ने। ये काकी, तऽ स्कूलके खबर राखै छियै ने कि गाँवमे जे छै के उठरा करै छै, के उठरी करै छै, तकर खबर राखै छियै? अहाँ की कहऽ चाहै छियै काकी? हमे कहऽ चाहै छी की बौआ, जे हमरो पुतहु किदिन किदिन के तैयारी करै छै। हँ ये काकी, तऽ अहाँके पुतहु जे करैए तैयारी, ठीक छै, तऽ नीके चीजके करै छथि। हमरा देखेने रहत, बतेने रहत, बुझलियै? अहाँके बतेने रहथिन? हँ, एक बार जे बतेने रहत, कनिको दुआरे समाज अपनेसँ नहि आयल रहत। तऽ अहाँके पुतहु तऽ नीक आदमी छथि ने, ओ तऽ किनको से बातो नहि करै नहि छै। नहि नहि, हम अङ्गना से नहि निकल दै छियै हँ। अपना पुतोहके। हम जते हँ, घरके तऽ एकटा कामो काज रहैए हम अपने करै एकटा छी। धिया पुताके भेजने रहथिन आ कागज पत्तर देखेने रहथिन जे ई ठीक छै, तऽ हम कहलियै हँ, तऽ बड़ नीक बात। पुतहु अहाँके बड़ काम देत, बुझलियै ने? बड़ ठीक काम छै देत। बौआ, बड़ ई सब लेकिन हमरा की कहूँ अहाँके जे छै से हमरा गाँवके छियै तऽ सब दिलके बात तऽ बुझिते छियै। हमरा घरके घरके सबटा काम काज हम करै छियै, लेकिन बौआ हमरा डर होइए ई सब जे केना केना सुनै छै, उ रहि गेलै, उ रहि गेलै, तऽ हमरो डर होइए जे नहि एना ये को भऽ काकी, एक बात याद राखब, अहाँके पुतहु एक दिन एहन नाम रोशन करत, एहन नाम रोशन करत कि पूरा दुनिया देखैत रहि बस जेतै, बस आँखि फाटि जेतै बौआ सबके। इएह चाही, किया तऽ भगवान बेटो हमरा देलक से औलहा कोल्हा मौगिया, देखै छियै बकनायल सनक छै। हँ। तऽ बेटा हमर बकनायल भेलै तऽ पुतहुओ तऽ कनि नौकरीवला भेटतै, कनि देखबै, मदद कऽ देबै। लेकिन हमरा ई सब सुनलहुँ हन ने से करेजा धुक धुक काकी, करैए। पाँचो आंगुर एक रंग तऽ होइ नहि छै हैं? पाँचो आंगुर तऽ एक रंग के होइ नहि छै। नहि, बुझलियै? नहि। आब ओ मास्टर कऽ देलकै ओहन काम, एहिके एहिके चक्करमे सब मास्टर बदनाम रहै छै। नहि बुझलियै बौआ, अहाँ तऽ हेड मास्टर छियै तऽ कनि देखबै हमर पुतोहुके, कोनो कागते पत्तर आर हेतै तऽ कोनो कनि चीज मदद कोनो कऽ देबै। चीजके काकी, कोनो चीजके जरूरत पड़त, कतहु पहुँचाबऽके हैत तऽ हमरा कहब, हम चुटकीमे करबा देब। ठीक छै, ठीक छै, बहुत बहुत ठीक छै, धन्यवाद। ठीक छै। जुलुम के बात, पढ़े लिखे आ भागि भागि जाइ दोस्त रे, जाइ छलै घरे। कथी लेल घरे जाइ छै? अरे की करियौ, सुनबी तऽ तुमहो पागल हो जेबी। कथी भेलै से? अरे खुशखबरी अब सुनै छै गाँवमे खाली। खुशखबरी? कथी खुशखबरी? नहि छौ हँ। जे तैयारी कथी दिन नहि कथी दिन के तैयारी कर छै हँ, से मास्टरी मास्टरवा के लेके तैयारी करै छै। मास्टरवे के लेके भागि गेलै। मास्टरवा के लऽ कऽ भागि हाँ गेलै? पूरा गाँव में सोरा तोरा नहीं मालूम हो हैं? अरे हमरा नहीं पता ये बात सब, ई रहबे बात। खाली ताश उस खेले में तऽ कथी रहतो मालूम? अरे ताश खेलै छै तऽ ताश लगमे नहि ई सबके चर्चा होइ छै। बाप रे, एहन ओ जुलुम तऽ के बात कहलकै हैं? कि अथी कोनो काम से गेल छै। है की बात एहिके तो लाज चर्चा भेलैए कि लाज कतौ नहीं बतबे है बुढ़वा। पटना गेल छै कोनो काम से। भीड़ जे लगे लाजे नहीं बतबे है। अरे ओ मास्टरबा जरे लेके अरे, मास्टरबे जरे भागि गेल है। कोनो नया कांड करै छै ओ। अपना गाँव में जे एगो और जे भेल? मास्टर छौ, हेड मास्टर जे छौ, ओकरा बारे में नहि जानै छी? अपना गाँव में ओ जे विक्रमा जे छौ। अरे अपना गाँव में तो वह तो एकेटा मास्टर है, विक्रमा प्रिंसिपल। विक्रमा विक्रम नहि छौ? विक्रम सर। हाँ, ओ नहि छौ? ए, तो कते अच्छा है। एहि गाँव के कोनो एहन गली नहि हेतै जे नहि छूटल हेतै। हम तऽ देखै छी कते अच्छा तोरा सर। कहला से हमरा कहला से थोड़े नहि हेतै। एगो बात कहै छियौ। कथी भेलै से? हाँ। देखैत रहै छै कि ककरा घरमे की भेलै, ककरा घरमे की भेलै, ककरा घरमे की भेलै। ई बात है। अरे गाँव में देखै छी कते अच्छा सर। अच्छा लड़का। हाँ, ओकरा पुतहु सब मिलै छै सेहो कहाँ मास्टरी के सिखाबै तऽ छै। मास्टर है तऽ जाइत होतै बतबै अरे लेल मास्टर सिखेतै तऽ घरे नहि सिखेतै, गाछी वृक्षीमे कथी सिखेतै मास्टर के गुण? माने गाछियो वृक्ष में मिले है। हाँ, हमहूँ एक दिन देखने रहियै गाछीमे। हमरा तऽ लागे और- कि इहो ने फरार हो जाए, इहो फरार हो अरे जाए। इहे देखलियै एक दिन एतै। नहि, ई तऽ भगतौ नहि, भगतौ नहि। मास्टरके बियाह भऽ गेल छै ने मास्टरबा के। हाँ। ई मास्टरबा के बियाह भऽ गेल छै तऽ केना भगतौ? नहीं पता तऽ नहि, हमर ई सुनै छै कि सर के शादी हो गेल। मास्टर के बियाह भऽ गेल छै। ये घोर कलयुग आ गेल, जे घोर विक्रमा जे कलयुग छै आ से गेल। बच्चो के नहि छोड़ै छै आइ काल्हि। जो जो जो, हम जाइ छियौ। कतऽ रहि जाइ छी? 20 बेर का कहलहुँ कि दिनमे कऽ नहि बजायल करू हमरा। बच्चा सबके छोड़ि के एलियै हम स्कूल पर। ठीक छै, लेकिन हमरा जखन टाइम भेटतै, सुविधा भेटतै तखने ने बजायब आइए अहाँके। घर पर तऽ गेले छलहुँ हेँ आ 20 बेर कऽ कहै छै जे राति के हम 12 बजे भेटब, 10 बजे भेटब। हैं? तकर बाद दिन दिनमे केओ देख लेतै हमरा, रातोमे हमरा तऽ डर मास्टरके होइ छै। कोनो इज्जत रहि जेतै? तऽ की कहऽ चाहै छी, कहू? तऽ दिनमे नहि बजा से कहि रहल छी। आब स्कूलो देखऽ पड़ै छै, गाय महींस सब रखने छी, कोनो ओकरो हमसब सबके एक देखऽ जगह पड़ै छै। भेटै छियै जे टेंशन रहतै? हँ। तमसा दै छी। तमसेबै तऽ काम केना चलतै सेहो तऽ कही। तमसायब हम किया? कैला बजै छी? रहल नहि जाइए। वएह बुझियौ कि रहल नहि जाइ छै। हम कहै छी कि अखन जे छै चलू, बुझलियै, घर चलि जाउ। हँ, आ रातिमे जे छै ने 11:59 पर। हाँ। हँ, हम अहाँके घर पक्का ने? हँ, पहिले गलीमे हम जे छै देख देख लेबै, किएक तऽ आब हमरा जे लगैए। 3 बेर अहाँ मिस कॉल मारब तऽ हम बुझब कि अहाँ गलीमे चलि गेलियै। ठीके छै। ठीक छै। ठीके छै। हम बुझा गेलियै। एक बात कहि दै छी, घरमे सब हिस्ट्री डिलीट कऽ देल करबै। सब दिन कऽ दै हँ, छियै। किएक हमर सब बहू दिन। जे छै ने बार बार देखैत रहै छै हिस्ट्री। आइ काल्हि देखै छियै, सुनै छियै जे छोड़ा सब जे छै ने हमरा पर शक करै। तऽ हम तऽ नीक करै छी कि जगह छै। गे दाइ, गे दाइ, कतऽ हमर पुतहु गेलै से नहि जान। एक जुगासँ एलियै हन, अङ्गना घर बहारलियै, हैया बर्तन सब धो कऽ तब सौँसे तऽ दुनू घरमे देखलियै, बाड़ी झाड़ीमे देखलियै, हमर पुतहु तऽ कतहु नहि निकलै छलै। लेकिन हमरा जीव उड़ि रहल यऽ, कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। जा कनिया, रहती ने, हम माज लीतियै। कनिया, अहाँ की मजबै? हम तखनसँ एते सौँसे बाड़ी झाड़ी सौँसे देखलहुँ हन, अहाँके घरमे खोजलहुँ। अहाँ तऽ दिनके कहियो ने कतहु निकलै छलियै आ निकलबो करै छलियै तऽ हमरा साथमे, लेकिन अहाँ कतऽ गेल रहियै? एगो बहुत जरूरी काज भऽ गेल छलियै हमे। कथी? फॉर्म एकटा जे छलियै ने, हाँ, पोस्ट ऑफिसमे मतलब कि लगाबऽके छलै, आइएके डेट छलै। गे दाइ, गे दाइ, तऽ ये आ कनिया हिन तऽ हिन नहि छलखिन हँ, दितियै ककरा? दोसर ककरो दितियै? तऽ हमरा कहीं कहतियै दुश्मनी रहे। से फाड़ि ताड़ि दितियै रस्तेमे। से तऽ छेबे करै, सब की? जनमलवा डाही सब ओ टटीबा मुड़ी मचरा सब सब लागल यऽ हमरा ताहि पर। दुआरे की केलियै हँ जे घर दुनू सटेबो नहि केलियै आ जल्दी से चलि गेलियै। ये कनिया, तऽ कुछो होइ छै तऽ हमरा अहाँ कहितियै रहए ने सवेरेमे जे माइए पोस्ट ऑफिसके काम छै, तऽ हमे नहि जइतियै रहए। अचानक से फोन आयल छलैया कि आजे फॉर्म भर ये, के। अहाँ कहलियै ने गाँव वाली काकी बोलबै छै, उ जनमलवा डाही की करतै? उ तऽ हमरा बोला कऽ आ एक लोहिया थूक देलखिन हमरा, 4 लोहिया। कहै छै कि ए ललमुनिया, आब अथी यऽ तऽ अहाँ जे छै से पुतहुके कथीके तैयारी करबै छियै आ एक दिना जे कुछो हैत उड़हरत तऽ अहाँ बुझबै। तेहन तेहन करलै से एक टक्कर ओकरासँ झगड़ा भेलै। दुनिया अहिना बजै छै माय, दुनिया ककरो नीक नहि देखऽ चाहै छै। कनिया, एगो बात कहूँ? हँ। कहलहुँ कि आबै छलियै ने तऽ ओ फुचका बनै छै। हाँ। से कहलकै जे ओ नेंगरा काकाके पुतहु कहाँ दिना एगो मास्टर साथे उड़हरि गेलै। मास्टर हँ, नौकरी जे करै छलै। केहन कुकर्मी छै, मास्टर संगे एहन नहि करऽ के चाही। आ मास्टर केहन बेदनैया छलै? उएह ने, ओ टटिया केहन छलै। आँय, 10 गो के ज्ञान दै छै आ से ओहि बेचारी के, ओहि पुतहुए के ओकरा जा लऽ कऽ देथुन छै। माय, हमरा मास्टर जे तऽ मनुखे छै की? लेकिन कनिया, थोड़े देर के लेल जे ई बात सुनलियै से हमरा लगल करेजा एकदम दू फक्का होल दूध जे कहियो कनिया कोइ जरूरी अहाँ छै एना कि नहि करब। सचे गप होतै? झूठो भऽ सकै छै ने। कनिया, अहाँ नहि कहियो एहन है, नहि तऽ जीते जी हम मरि जेबै। आइ हमरा बेटा ओहन छै। हिंसक करै छथि हमरा पर। नहि नहि, शक नहि करै छै। गे माय, गे माय। हिनकर क्रिया कहै छै, एहन हम कहियो नहि कऽ सकैत। हँ हँ, हमर तऽ अहाँ लक्ष्मी पुतहु छी। ठीक छै, अहाँ रहू, हम देखै छियै दूरा पर कनि गे। काकी ये। हँ बौआ। कतऽ जाइ छी तब? दूरा पर गेल रहियै, आब सानी पानी लगेलियै हन आ फेर आब घरे जाइ छी। हे काकी, एगो बात बोलू? की? अपना गाम के तऽ मास्टर सब देखे छी खाली छिनार हो गेलै पूरा। छिनार भऽ गेलै? हाँ। ई की बाजि रहल छी अहाँ? तऽ कथी कथी हमरा भरि गाँव के लगै छै जेना हम कोन जे सुने छी से अहाँके बता दै छी। अहाँ तऽ खाली हमरा पर खिसिएबे कोन कर। जे छै से कुत्ता बानर वाला जे छै से छुछुनरहा वाला काम केलकै यौ? के छी? अपना ओहि टोला वाला नहीं हो, अथी विक्रम सर। है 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 है, केहन छी उ? तऽ एतेक नीक जे छै से ए, देखै सुनबै छियै तऽ अहाँ सब स्कूल के कपार फोड़े लगबै सुनबै तऽ बड़का खाली बड़का मास्टर छियै उ, हेड मास्टर। हेड मास्टर है। देखबै तऽ खाली देखे में लागे है वो हेड मास्टर है। एहन छुछुनर वाला चाल है। है। पते नहीं है अहाँ। हुनका बारेमे अहाँ हमरा गंगोमे हेल कऽ कहबै तऽ हम नहि बात करै छी। बाप रे बाप। तऽ अहाँ किया- विक्रम अहाँ किया? बौआ बाप। तऽ एतेक नीक छै। अहाँके तऽ मिठाई से सब- खिलाबे है तऽ वही लेल अच्छा लागे। है, मिठाइ खेलै छै ओ, हमरा भलाइए करै छै। भलाई करे तऽ एहि लेल अहाँके मीठ लागे है, अच्छा लागे है। ई मीठ नहि जे जिनकर ओकर बात जिनकर करतू मीठ हमरा नजरमे एतै तऽ मीठे ने लगतै। ओकर कारनामा जे सुनबै ने काकी, तऽ अहूँ की कहबै कि केहन थू थू करबै अहाँ। ई की बाजि रहल छी अहाँ? आँय? पुरबारी टोल, पुरबारी टोल ने? हँ। ओहि गाँव के अथी पुरबारी टोल वाला छौरी से फसल छलै। दाइ गे आ दाइ। सुनै छी कि आ बच्चो उच्चो हो गेल छलै, से पंचायत उंचायत बैसल से पैसा दे के मुँह अथी बंद कलकै। सहिए कहै तब छी। तब केहन ओ कहै छी विक्रम अहाँके। आ टटीबा छै गे माय, गे माय। अहाँ कहै छी ओ आँय मास्टर यौ, ओहन प्रिंसिपल छियै, सबके ज्ञान बाँटै छै आ ओहि मास्टरबा के ई किरदारी? आ ये होतै। हमरा आर सन के रहतै रहे ने गार्जियन तऽ साधा जे छै से सीधा नर्सिंग है चीर कऽ फाड़ि कऽ रहि तब ने अहाँके कहै छु तऽ अहाँ कहै छी बड़ बढ़िआँ प्रिंसिपल है, बड़ बढ़िआँ छोड़ू सर। सब बात, हमरा दोसर के खिस्सा नहि करे के। अहाँ बताउ जे हमरा किला टोकलियै? अरे हम अहाँके जाइ छलहुँ खोर कोदार मांगे ला जाइ छलहुँ। तऽ मिल गेलियै। आब घरे जाइ छलहुँ तऽ रस्तेमे मिल गेलियै। ए तऽ जाउ, अथी हमरा अंगना मे हमर पुतहु रहबे करै छै तऽ लऽ लेब। हम हम जाइ छियै ओहिसे दूरा पर सबके जेबै काकी अंगना तब जेबै हम। अकेलामे हम नहि जाइ छी, अहाँ रहितियै तऽ हम जेबो करती। तऽ अयबै ने, कनी देरमे हम आयब तब। ठीक छै, तऽ हम अंगना आबि जेबै कनी देरमे, ओहि काकी अंगना जाइ छियै, ओहिके बाद हम ठीक है आबि। काकी, जाइ छी। मर कनिया, अहाँके उल्टी किया होइए? ये देखियौ, किया उल्टी हुअ लागल? बैठू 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 बैठू, बैठ जाउ, करे जाउ, नेट जाउ। जना हम कहैत रहै छियै जे बेसी काल अहाँ लिखाइ पढ़ाइमे नहि रहू, कनी काल रेस्टो देहके दियौ। भेलै ने, खाना खेने हेबै, करेजे पर हेतै आ तब सभटा निकलि रहल छै। की भेल? केना मन करैया? पेटमे दर्द होइए, मन मिचलाइए केना। मन मिचलाइया, पेटमे दर्द करैया? हँ। आओर केना मन होइया? चक्कर अबैया। दाइ गे दाइ, चक्कर आबैया, मन मिचलाइया, पेटमे दर्द होइया। अन्न पानि महकै छै। है है, ई की बाजै छियै अहाँ? अन्न पानि किया महकतै ये? ओ तऽ धिया पुता पेटमे रहै छै तब महकै छै। आँय, ई की कहै छै? बच्चा अहाँके केना भेलै ये? आइ हमर बेटा तऽ जे छै से देखियौ तऽ आइ बकनेलहाके हम अथी रहियै, जाकऽ हमर बेटा ढनेल छै। आइ तऽ ओहो तऽ ओकरो तऽ 6 महीना भऽ गेलै गेला। आँय, पंजाब छै बाप लगे, तऽ एते दिन अहाँके जे छै से कोनो अते पते नहि रहै। आब केना कऽ जे छै से अहाँके पेटमे जे छै से की भऽ गेल? ई तऽ धिया पुता जकरा रहै छै तकरा से एना होइ छै। धिये पुता छी मे। धिया पुता छै, बिना सएके केना धिया पुता भऽ गेल अहाँके ये? ई पहिले कहू, हमर बेटा पंजाबमे, अहाँके घरसँ हम बाहर नहि जाय दै छी, तऽ केना जे छै से कोनो हवा पानीसँ पेटमे बच्चा भरि गेलै? ई की बाजि रहल छै? हमरा सही बता, सही जवाब दिअ कनिया, सही जवाब। बड्ड अहाँ पर हम पूरा हृदय जान जी लगा कऽ अहाँ पर विश्वास कने छलहुँ। एतऽ तक बेटी कखनो कखनो नहि हम पुतहु मानै छलहुँ, बेटी मानै छलहुँ बेटी। ई हिनका बेटाके बच्चा नहि छै। हमरा बेटाके बच्चा नहि छै तऽ केकर बच्चा छियै? के आबै छलै हमरा अङ्गना आ केकर लग अहाँ जाइ छलियै, तकर नाम कहू। ई मास्टर साहेबके छै। कोन मास्टर ये? कोन मास्टर? मास्टर तऽ जे छै से अगबे छै, प्राइमरी इसकुलमे छै, मिडिलमे छै, हाई इसकुलमे छै, कॉलेजमे छै। 75 गो गाँवमे इसकुल छै आ ओहिमे एक गो इसकुलमे 5 गो 6 6 गो छै। कोन मास्टरबाके छै तकरा तऽ कहू ने बढ़िआँसँ, जे मास्टरबाके ओकरा हम बढ़िआँसँ दै छियै भङ्गठीके। विक्रम मास्टर नहि छै। दैया गे दैया गे, ओकरा बारेमे तऽ हम जिन्दगीमे नहि सोचै छलियै। फुचका कहै छलै, लेकिन ओकरो हम 4टा गारि दऽ देलियै। मैया गे मैया, ओ टटीबाके कहियो नौकरी होइवला रहै? भरि दिना तऽ लफुआगिरी केलकै ओहि छौरी मौगी लगन, ओहि अङ्गना, ओहि गाछी बिरछी। ओ तऽ बापवला शुकुर करै जे बाप मरलै आ बापवला अनुपम्पावला नौकरी भऽ गेलै। गै मैया गे मैया, गे धछिया, एते तोरा पर विश्वास करियो आ कथी के तैयारी करै छली? बज्जर खसै मास्टर बा के आ एक रति लाज लिहाज भेलै? आइ कोनो हम इज्जत वाला नहि। काकी ये, काकी कोदारी दू ना। बज्जर खसे कोदार तोदार कखन? हमरा अपने घर में कोदार के जे छै से जरूर यऽ, अपने घर में तमा है रहल काकी छै। एगो बात कहू, एगो बात कहू। कथी कहबै हमरा? कोन टटीबा कोन खिस्सा लऽ कऽ आबि जाइ छै विक्रम से? सर नहि, विक्रम सर। बाप रे बाप, हँ, की भेलै? की अरे केलकै ओ टटीबा? पुरबारी टोल में तऽ कांड केने छल ओ गाछी वाली लबड़ी थोड़ी ना। हँ, तऽ ओकरा की ओकरो भेलै? बिल तो फोड़ देलकै। के विक्रम माँ? अरे विक्रम सर रे है, कान पर टटीबा। कान कर है गांव में। ओकरा की जे छै से कथी भेलै बिल अहाँके? फड़तै? हम दोसर के की देखिए, लबड़ी छोड़ी के बिल फोड़ि देलकै। है। आ उ टटीबा विक्रम माँ तऽ तेहन हमरा घर में बिल फोड़लकै है। जे घर घराड़ी में कत्ता सब बिल चलि फोड़ जेतै। कत्ता बिल फोड़ देलकै अहाँके? ए कत्ता बिल फोड़लकै, हमरा पुतोह के ओकर वाला बच्चा पेट में भऽ गेलै हन। बाप रे बाप, पूरा गांव के उ सर बदनाम कयल जाय है। आब कह जे हमर बेटा छै जाने के अलाल बकलाल जे छै, बकलेलहा छै, 6 महीना से बाप लगन छै पंजाब में आ से ई खलरी मौगी पर है। हम एते विश्वास उ मास्टर करियौ उ बौआ। मास्टरबा है, मास्टरबा है। उ पैसा पर टटीबा। गुमान गुमान हम देखाबे। छोड़बै नहि। हम जाइ छियै पूरा गाँव के ओकरा काकी, आब पंचायती कुछ बैठबै। नहीं होत, कुछ नहीं होत। जब भी जाए पंचायत करेला मुंह पैसा मार दे है पूरा मुखिया सरपंच के, अहों के मार देत। उ जे छै मुंह बंद से करा देत। सबके पैसा दऽ के मुंह बंद कऽ देतै तऽ उ पैसा के ओकरा धन भुभुक भेलकै। लेकिन हमरा नहि छै पैसा, नहि छै तऽ धन, लेकिन इज्जत छै बौआ, अरे इज्जत। काकी, एहन मुखिया नहि छै जे हम सरपंच इज्जत के गमा देबै। मुखियो सरपंच पैसे वाला के देखे सुने है आ मास्टर जानबे कर छै विक्रम कते पैसा वाला है। अहाँ के कुछ नहीं होत। हम छोड़बै ने पूरा गांव के बनतै। जाउ चल अहाँ जल्दी। जे करू, चल जे जल्दी। करू। छोड़बो हम नहि। आ की जे छै कहब? धछिया के बेटी, जाउ, जल्दी चलू चल। चलू।